हेलो। हाँ, अभी तक ले दरवाजा पर माटी नहीं पुगलै आ वो आदमी हमरा फोन कर दे, तू सब ट्रैक्टर लके जाइ छी कतऽ रे? हाँ, पंक्चर भ जाइ। हाँ, तू ओहि दिन तू लिक्विड ना रखली रे। ए बेवकूफ, तू सब तो हमरा भट्ठा बैठा देबे, बुझले कि नहीं? पागल है। बालू वाला के गेली बालू? हाँ नहीं, 2 ट्रैक्टर बालू आ 1 ट्रैक्टर गिट्टी फरुआ। हाँ जल्दी पुंगा के या। अच्छा के बाद तक यादव में जाके हो पछियारी टोल। हाँ वो कहे दिन से फोन करी कि पैसा ल जाओ, कुछ पैसा है तो पैसा ल जाबे ना तगेदा करके। हाँ सब उम्र के काम करके या तक बाद चल है। हाँ होता है, ठीक है ठीक है। एक मिनट गे कतऽ जाइ छै बौआ गे? मार्केट जाइ छी भैया हम। मार्केट जाइ छै अकेले? भौ जाइ छै रोजे ने मार्केट, तऽ तू अकेले की करे जेबे? ना भैया, हमरा अकेले के काम है, फेन भौजी जते तऽ गड़बड़ा जते। भौजी जते गड़बड़ा जते? एहन कोन काम हो जे भौजी जते गड़बड़ा जते? तू न बुझबा भैया, बल्कि हमरा 2000 रुपया दा, हमरा काम है। तोरा 2000 रुपया लागे तू ना खखनी छै। उठाना पर वाली, ए उठाना पर वाली, ए बराव। कथी कहै छियै? हमरा बहन के काम है, पैसा के 5000 रुपया निकाल के दी तो दराज में से। कतऽ जाइ छै? एकरा काम है, पर्सनल काम है, 5000 रुपया दियो ना। या ये। जो। आय अलीसा, आ कथी लेबी अहाँ से? भौजी अहाँ नहीं बुझबै, हमरा सामान किने के है। हाँ ये एते एते पाई में कोन सामान अहाँ किनै छियै? एते एते पाई में? लू 2 दिन 4 दिन पर अहाँ 1000 2000 रुपया लैते रहै छियै, आ एना लै छियै आ कथी करै छियै जे हमरा सबके कोनो बातो नहि कहै छी अहाँ। आइ भौजी तऽ हम लै छी तऽ अहाँके घटि जाय पैसा। ये बुआ घटी न है, लेकिन जर जवान छी, कथी करै छी नहि करै छी उ पूछऽ के तऽ अधिकार है ना गार्जियन के। अधिकार है तऽ मार्केट जाइ छी तऽ सामान नहि लाबे जेबै ना। अच्छा लू देली है, जे सामान लिअ के से लऽ लू ग, चलू भैया के कहि देबै। ठीक। हाँ नहीं भाठा दिस नहीं अब हम। एक मिनट एक मिनट, दलकू पाई? हाँ दलको। तो जो आज सवेरे चली है। ठीक हो जाए छी। ले जो। आ जल्दीए चली आयब। अरे खाना खल गया? आइए खाना तो खैलकै यो, एना 2 दिन पर 4 दिन पर ढुआ मंगनी कैला कथी उ करी है? चुप जा बे वहाँ, वो हमर बहन है, गरीब के दुखिया के बहन है वो। जाओ आन जे काम है से करूँगा। आइए बुझली गरीब दुखिया के बहन न है, तैयो 2000 मंगे तो अहाँ 5000 सीधे दऽ देली। दुनू हमरा जोरे यहाँ मुँह लगा, ओकरा 10 रुपया के जरूरत है 20 रुपया देबै, 20 रुपया के जरूरत 50 रुपया देबै। हमर बहन है, अहाँ बीच में टांग नहीं आ रहा, जे काम है से काम करोगे जाओ। अलीसा, आबि गेली। हम अहाँके 2 घंटा से इंतजार करैत रही, अहाँ कहाँ से रहली है? देखू तो कते टाइम हो गेलै, कभी से वेट करते करते हमरा टेंशन होइ कि कभी अतै नहि अतै, तैयो अहाँ नहि अबैत रहै छी जल्दी से। Sorry Rahul, I am very very sorry. एते छोट इंतजार पे एते बड़ा गुस्सा इंसाफ नहीं है। अलीसा, अहाँ छोट इंतजार कहै छियै, इंतजार के तऽ एक एक पल बितनाइ बहुत मुश्किल है। कहियो अहाँ इंतजार करब आ हम नहि आयब, तब अहाँ बुझब कि कथी होइ है। राहुल, 1 मिनट, 1 दिन, 1 हफ्ता के अहाँ के इंतजार हम तो जन्मो जन्म तक करब, मुदा अहाँ भगवान से विनती करू कि एहन इंतजार के घड़ी कभियो न नसीब होय, कभियो न। ओहो अलीसा, अहाँ तऽ सीरियस मानि गेलियै या, हम ओना कहै लागी थोड़ी चाहलियै। आ एगो बात बताउ तऽ, अपना दुनू के प्रेम के संबंध के बारे में केकरो मालूम है? अखन तक तऽ नहि, मुदा जल्दिए भैया के कही के हम बात करै छी। अहाँ एहन गलती नहि करब, अहाँ अपना भैया के किछु नहि कहब। से किया? बस एहि दुआरे अहाँके भैया अपन दुनू के मिलन कभी न होय देत। राहुल, हमरा पूरे विश्वास छै हाँ भैया हमर दिल टूटे नहीं देते। बचपन से लेके अभी तक हम हर सपना पूरा कैलियै। अलीसा, अहाँ बात नहि बुझै छियै, अहाँ अपन भैयाके प्यार दुलार मात्रे देखले छियै। हुनकर गुस्सा नहि देखले छियै अहाँ। गरीब प्रति हुनकर की धारणा है जे अहाँ नहि बुझबै। जब बुझे के है तऽ एहि गाँव के गरीब से पूछियौ। हमरा सन सन के तऽ कीड़ा मकोड़ा में गिनती करी। हमरा संगे शादी अहाँके कहियो नहि होय देत। ई छौरी तऽ अलीसा है, एकरा साथे ओ तऽ राहुल लगी है। ई छौरी तऽ कहै छली हम जाइ छी मार्केट, आ ई छौरा जो ले अथी कहली है जाइ छी भैया के बतबै सब बात। राहुल, अगर एहन बात है ना तऽ हम घर छोड़ सकै छी, मुदा हम अहाँके नहि छोड़ सकै छी। हम अहाँसँ वादा करै छी। तऽ एना करै छी, अहाँके भैया के चक्रव्यूह में फंसे से पहिले चलू दुनू भागि जाइ छी। नहि राहुल, अहाँ आ हमरा प्यार के बीच में दौलत के दीवार नहीं भऽ सकै छै। बल्कि हम भैया के मनाबै, ओकरा कहबै, ओकरा से बात करबै, लेकिन लेकिन जब नहीं मानत तब? राहुल, भले ही अहाँके हमर भैया पर विश्वास नहीं हबे, लेकिन हमरा पर विश्वास है। हम अहाँ से प्यार करै छी और कोई अपन प्यार के सपना टूटे नहीं दै छै। और जब हमर भैया नहीं मानती तब ई गाँव, ई घर, ई टोला, ई समाज, यहाँ तक हम अपन भैया के भी अहाँ लागे छोड़े ला तैयार छी। हमरा पर विश्वास करू। अहाँ पर तऽ पूरे विश्वास है, मुदा विश्वास नहीं अछि तऽ अमीरी या गरीबी के दूरी पर। लिअ राहुल, ओनाहितो बहुते लेट भऽ गेलै। हम भैया भौजी से झूठ बोल के आयल छलियै। लू आब जाइ छी की? होते जाउ, फेनो से भेंट करब। ठीक है राहुल, लेकिन बहुत जल्दिए हम अहाँके अपन भैया से भेंट करायब। लू अभी जाइ छी की? होते। हे भगवान, कथी होइ छै हमरा पोता के से कुछो नहि कहै छै, हट घड़ी मनुआयल रहै छै। आइ तऽ हम ओकरा से जेना न तेना पुछबे करबै, कथी होइ छौ नहि होइ छौ, की मनमे है। माय छी हमी, बाप छियै हमी, सब तऽ छी हमी, पुछतै के? आइ कुछ नहि ओकरा हम बुझबै, आइ पुछबे करबै ओकरा, बात डालला से होतै। राहुल। हाँ दाई। बैठ। कथी कहै छै, कह ना। रे पोता, तोरा कई दिन हम कहै छियो आ तू सब बात के हमरा टारि दै छै। तोरा कथी हौ मन में आ की होइ छौ से हमरा बता। नहीं दाई, हमरा मन में कुछो न है आ हमरा कुछो नहीं होइया। आ छोड़ ई सब बात सब, कथी करै छै। रे पोता, तू हमरा नहीं कहबे तऽ केकरा कहबे? के हौ तोरा? आँय, जे बात मन में हौ से हमरा बता, सब दुख के उबारन हम कह देबो, से कह दे। जो कह पोता, कह। गे दाई, हम तोरा कहे लागी नहीं चाहे छियौ, आ जब तू जाने लागी चाहबे करै छै तऽ सुन हमर बात। आय, वो बात है। देख पोता, कहाँ जमीन आ कहाँ आसमान से पहिने देख ले। तोरा ओकरा में होतो जुगल जोड़ी? आय दाई, तू बात नहीं बुझै छै। हम ओकरा से बहुते प्रेम करै छी आ ओहो हमरा से बहुते प्रेम करै है। रे बौआ, प्रेम कैला से ई बात होतो? उ असगरवा कहियो तोरा स्वीकार करतौ? आय, की से की कह देतौ? दाई, तू बात बुझ न, हम ओकरा बिना नहीं रह सकै छियौ। हम मरि जबू नहीं तऽ ओकरा बिना। रे पोता, उ कहाँ अमीर आदमी है, हम कहाँ गरीब आदमी छी। एक दिन के हमरा घर में सीधा नहीं रहे छै। ओकरा ओते चाउर फेकायल होते, दाल फेकायल होती, अनेक सामान फेकायल होती। हमरा घर में कतौ तक ही तऽ कतौ भेटतौ? हमरा घर में उ बियाह करतै? बाप रे बाप, हमरा तो फूक देतै तऽ हम उड़ि जबै। दाई, तू नहीं बुझै छी, तू नहीं हमर दिल के दर्द बुझै छै। रे पोता, हम बुझै छियौ तोहर दर्द, नहि बुझबै तऽ केकर दर्द बुझ? हमर अपन तऽ दर्दे नहि, सब दर्द तऽ तोहर हम लेने छियौ। तोरा खातिर हमरा मारि खाय पड़तै, कटऽ पड़तै, सब जीवन हम तोरा लए हम सौंपि देलहुँ ने, हम जाउ भेलौ? हाँ, भेलै। ले। ले जाइ छी घर में। चल, खा ले। भैया, भैया, नहीं सुनायो, घर से बाहर निकलो जल्दी। के कलुआ, की बात हो रे? भैया, भैया, नहीं सुनायो, घर से बाहर निकलो जल्दी। के कलुआ, की बात हो रे? की बात ही से नहीं है। तो कौन बात ही से? आइ तक सीना तान के चली छला, लेकिन आप सीना झुका के चल पड़तो, मूली झुका के। कलुआ, अरे तू ई की बाज रहल छे? अलीसा के कतू शादी कर दियो, लेकिन मुंह देखावे लायक नहीं रह दिया अपना सबके। हाय, केहन बात बाजै छी? कथी भेलै य? केहन बात नहीं भाभी, उ राहुल नहीं हवा, राहुल जोरे बतियाइ छल गाछी में, आ कहे मार्केट जाइ छी घूमऽ। रे कलुआ, जे कहे को फरिया के का कथी गोल गोल घुमाबै छे तू हमरा? भैया पूरा गांव ने ई हल्ला है कि राहुल बा जोरे अलीसा नुका नुका के भेटी हो। नहीं नहीं कलुआ नहीं, अलीसा एहन काम नहीं कर सकैया जैसे असगरुआ के सर झुके। यदि यदि ई बात सच है तो तू अलीसा से जाके पूछ। हम ओई गंदी नाली के कीड़ा के सबक सिखा के आबै छी, जे ओकरो पता चलतै असगरुआ के बहिन से प्यार करे के इल्जाम की होय छै। पूछ जाके पूछ। सही कहै छी अहाँ ये? तो सही नहीं तो कथी हे? ला आ गेलो तू राजकुमारी बहिन, मुंह कड़ा कड़ा के भेल समाज के। अलीसा सही सही बोल, तू कतऽ गेल छले है? कतऽ गेल छले है? भैया हम साथी से भेंट करे गेल छलिया। फिर से झूठ, फिर से झूठ। तू साथी से भेंट करे गेल छले? साथी से भेंट करे गेल छले? कोई राहुल बा से भेंट करे गेल छले? हां, हम राहुल से भेंट करे गेल छलिया। हम ओकरा से प्यार करे छी, ऊ हमरा से प्यार करे, हम ओकरा से शादी करे चाहे छी, त एमे की बुराई है? हम एक शब्द ओकर नाम नहीं सुनना चाहे छी। ओए दोनों घर में जो, दोनों घर में जो। अलीसा सुन तो बुआ, हम तोहर भाई छु ना, हमरा पर तोरा कनिको नहीं विश्वास भेल। आय देख बहिन, तोहर खुशी हमर खुशी, तू जे कहबे से हम करे के लायक तैयार छी। तू तू राहुल से प्रेम करे छे ना, राहुल तोरा से शादी कर तू ना, हम हंसी खुशी से, हंसी खुशी से साज बाज के तोहर बियाह करबे। हमरो बड़ मन है कि हमर बहिन के बियाह साज बाज से हो, आजा बाजा से हो। बहिन तोहर खुशी हमर खुशी, हम राजी छियो, एहि शादी से हम राजी छियो। ए ए ए एना कर बहिन, ए ए एना कर, तू वही राहुल के बजो, राहुल से हम भेंट करके ओकरा से बात करबे। तू राहुल के बजो। हां भैया सही में कहै छो? हाँ, हम अभी जाके बोला के लिए अभी छी। जो तू राहुल के बजा के लागा, हम ओकरा से भेंट करबे। तू जो। प्रणाम कलुआ बाबू। प्रणाम प्रणाम। कहू की हाल खबर है? एकदम सूट बूट लगा के जा रहल छी। काम के बात करू, सीधे मुद्दा पर आओ, मुद्दा पर। यो कैला लो कैले से पहले कहू हमरा। यो यो अहाँ भैया के तो बड चर्चा सुनै छी, लेकिन आजकल तो दोसरे चर्चा सुन रहल छी। यो अहाँ की सुनै छी बताओ ना हमरा, की सुनै छी से बात सब? अहाँ के नहीं बुझल है? यो अहाँ के बहिन जे नाक कटा रहल है से नहीं अहाँ के मालूम है? बस ओकरा बारे नहीं, नहीं बोलू। कैला नहीं बाजू? यो सौंसे गांव में ढोल पिटाइल है तो कैला नहीं बाजू? यो मुंह खोल के बाजब, बढ़ रही अहाँ के भैया मुंह मोछ पर रहिए ताव फेरे। यो जतने औकात हब जतने न बाजू, हमर भैया के औकात में आबि के बात नहीं करू। की चुट्टी छी तो चुट्टी लौ, हाथी बने के कोशिश नहीं करू। यो यो एकटा चुट्टी वही हाथी के जब सुर में पैस जाइ छै तो केहन केहन हाथी के चित क दै छै। ए होशियार चन, समय आबत रही तोरो साइड लगा देबू की नहीं? हाँ सत्य। ए जो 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 रे, तोरा सन सन जिम्मेदार के बहुते देखने छियै आ तोरा सन सन धनी के रे तोहर मुंह देखाबे लायक समाज में नहीं हो, आ तोरा भैया के कथी तू हमरा देखेबे? जो भैया, ओ भैया देखो ना राहुल आयल है, ओ आवा ना। वाह वाह राहुल साहब वाह। ए याद हो याद नहीं आओ तो जो तुमने बुढ़िया दाई से पूछिए। तोहर बाबा के बाबा, तोहर बाप के बाप और तोहर बाप, तोहर पूरा खानदान हमरा में जान बन करके गुजारा कैने हो। अब तोहर ये तो हिम्मत बहन के ऊपर नजर उठावे के कोशिश कैले, आय तो ये तो हिम्मत। मालिक प्यार ऊंच नीच गरीब धनिक आ जात पात देख के प्यार नहीं होय छै, प्यार दिल से होय, दिल से बात अहाँ नहीं बुझ रहल छी। ए गरीब, तोरा सन सन लोग के दिल नहीं होय छै, तोरा सब के सिर्फ धन दौलत पर नजर आई जाओ और धनिक मनी के बहिन बेटी के प्यार के जाल में फंसा के ओकरा धन हड़प के और ओकरा साथ बदतमीजी करे के कोशिश कोशिश करबे। भैया राहुल से अहाँ एहन बात न कर सकै छी। चुप, तू बिल्कुल चुप। ए गरीब, बोल बोल तोरा कितने रुपया चाहिए, कितने धान भी चाहिए, सब देवे के लागी हम तैयार छियो। एक बेरी, एक बेरी तो अपन जवान खोल, जवान। बस करवा, अमीर के ताज पहन के आ गरीब पर राज करे वाला तू असगरवा छे। और राहुल के प्यार में इतने गहराई है और बीच में आया वाला हमरा दोनों के प्यार में सब डूब जाए। बेटा गप देला से किछ न होई छै, किछ न होई छै। और ये बड़ा बड़ा जवान असगरवा के सामने में भीतरे मुंह में ठूस के रख तो तू अलीसा से शादी करबे। अरे अन खाए वाली के कौन खिएबी तो, सूट पहने वाली के कितना पहनेबी तो। रे राहुल बा, एकरा एकरा पालन पोषण करे के लागी पूरे खानदान के दे सार तोहर पूरे गांव बिका जतु गांव। रे रे सार बन के के खाए वाला दिन खाए छे त रात ला झके छे और रात खाए छे त दिन ला झके छे। तू एकरा से शादी करे के सपना देख ले ले। रे सार बहुत के बदले। भैया बस असगरवा बस, हमरा लेल ना सही अपना बहिन के लागी 1 साल के मौका दे। धन संपत्ति अहाँ के चरण में रख के तब हम अलीसा से मात्र बियाह। चलियो चलियो, तोरे 1 साल के मौका दिलियो। तू तू करोड़पति न सही लखपति बन के दिखा दे, अलीसा के पति तू ही बनबे। मुदा 1 साल, सिर्फ 1 साल। अलीसा हम अहाँ से जरूर मिलब, लेकिन अमीर बनकर। आ प्यार के ताकत सबके दिखा देबी, हम सब जना के दिखा देबी एक दिन प्यार के ताकत। अहाँ मात्र हमरा 1 साल के मौका दू, अहाँ ठीक से रहो। जा जा जा। चलियो तू वही असगरवा बहन जोरे नहीं होते लस्सी गसी लगो, उ सब बड़का आदमी है, ई सब फोड़ देलकू ना। तोरा कतु बजो तू तो हमरा के देखता है, दुखाई छो केना का कठोर बा कमाल के हमरा पोता के। ए भगवान, बार बार कह चले रे पोता ओकरा जोरे नहीं पंगा ले, आ तब ई जा के ओइ छौड़ी जोरे की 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 कल छौड़ी बच्चा भैया लाओ। दाई तू टेंशन नहीं ले, ये हमर प्यार के इम्तिहान है, हमरा जो नसीब में होते से होबे करते, तू टेंशन नहीं ले। रे कथी नसीब में होतो, हमरा नसीब खराब भगल से तोरा एना देखे छियो। यदि तू नीमन रहते ओकरा जोरे नहीं जेते तो चिकन बियाह कर देती न, हलल फुलल घर रहतो ना। दाई तू टेंशन नहीं ले, एक साल लागी हमरा विदेश जाय दे। रे पोता, तो चलि जेबे तऽ हम केना रहब? आय हमरा देखभाल के करतै? तू कै लागी टेंशन लै छै? तू एक साल लागी हमरा जाय दे ना, हमरा करोड़पति बने के है आ तब वो असगरुआ के देखाबे के हमरा मुंह पर पैसा फेंकबी ओकरा। नहीं पोता, हम तोरा नहीं जाय देबो, हम कभी नहीं तोरा जाय देबो। तू चलि जेबे तऽ हम नहीं जी सकबो बौआ। दाई तोरा हमरा जाय दिए पड़तो, तोरा हमर क्रिया हो कि तू हमरा जाय देबे, हमरा अपना प्यार के केहनो पावे के है। अच्छा ले चल, पहले खोगा फिर न होगा, चल। ले दाई तो जाय छो, आशीर्वाद दे। चिकन से जइया, हमर आशीर्वाद दे। हाँ हाँ ठीक से रहबी, तू बढ़िया से रहिए। हम बढ़िया से रह, तू बढ़िया से जाए, जाइ खाते छी ला। पीते जाइए। हे भगवान रक्षा करियो हमरा पोता के। अलीसा लू चाय, उठू। आइए चाय से कथी के दुश्मनी से कहू तो? लू नहीं, अहीं लागी बनेबे कलिए। नहीं पीबे भौजी, हम नहीं पीबे, कहली ना। ये अलीसा, ये ना जे अन्न पानि बारबै तऽ केना नीक लगतै हमरा सबके से कहू तो? आब जे भेलै तकरा भूलि जाउ हम कहै छियै। केना भूल जाइए भौजी? अहाँके कहे में जते आसान लगी ना ओते करे में आसान नहीं भौजी। ये अलीसा, बुझै छी जे भुलाइ ओते आसान न है, लेकिन यादे कऽ के अहाँ कथी करबै? कते बढ़िया तऽ राहुलबो एक्सेप्ट कलकै कि एक साल के बाद हम अहाँ साथे शादी करबै, तऽ एके साल के बात है। भौजी अहाँ एक साल कहै छियै, ओकरा बगैर तऽ एक पल कटनाइ हमरा ला मुश्किल है। ये अलीसा, अहाँ ई बचपना छोड़ू। आब एगो बात कहू तऽ, अहाँ जे कमजोर पड़बै, कनबै खिजबै तऽ उम्हर तऽ राहुलो कमजोर पड़ती कि नहि? अहाँ हिम्मत देबै तऽ राहुल जरूरे अहाँके लाग पाबऽके लागी एक सालमे करोड़पति बना के देखायत आ अहाँ भाईके मन जीततै और अहाँसँ शादी करत। ताहि दुआरे अहाँ हमेशा खुश रहू, तब न भैयो सबके नजरमे अहाँके लागी औरो माया प्रेम जगतै। ठीक है भौजी, होतै। लू चाय पियू आ फटाफट रेडी हो आ खाना हम लगा दै छी, अहाँ खा लू। ठीक है ठीक। लेकिन आब ऐसा करनाइ खिजनाइ बंद, बुझले? अहाँ टेंशन नहि लू। हाँ उहे हम चाहै छी जे अहाँ खुशी रहू। देखो असगरुआ भैया, तोरा बारे में तो हम सुनल बहुत तकलीफ भेल, लेकिन एही चीज के नजर रखैत एकटा हम बहुत बढ़िया लड़का देखने छी। बहुत लड़का? हाँ। कत्ता? अपने बगल गांव में है। रे रे एहन कोनो मजाल ना जे असगरुआ के लेवल में कोनो हो सकैया। हो बुझली तोहर बात हम, लेकिन ओकरा 4 गो भट्ठा है, हैं, 2-2 गो फैक्ट्री, साबुन फैक्ट्री है, हैं, ओतबे नहीं खेत, बीघा के बीघा खेत है, 4 गो लगभग भैंसी रखने हैं। अब ऐसे ज्यादा की चाही? सियारचन, हमरा कोनो भी कीमत में वही घर में कुटमैती चाही, कोनो भी कीमत में हमरा वही घर में कुटमैती करा दे। तही के लगे तो हम बातचीत करे आयल छियो तोरा से, हो जेहने तू छा तेहने खोज के आयल छियो ना। हमरा तरफ से बुझ उ रिश्ता पक्का, तू अगाड़ी बात कर। आइए रिश्ता पक्का करे से पहले अलीसा बुआ से तो पूछ लियो, ओहनो राहुल 1 साल के टाइम लेने है ना अहाँ से। चुप भौजी, ओई अलीसा से करी पूछते आ उ राहुल बा के अपना घर के से फाइनल होई डिसीजन से फाइनल हुआ दियो, से भैया करी से हुआ दियो, बीच में आप फरल फरल नहीं बाजू ना। एकदम सही बात कह रहा है उछानपुर वाले हमर भाई, जे डिसीजन करबे हम हो भाई करबै। एगो बात भैया होशियार चंद भैया, तोरा पर हमरा कोनो बेसी विश्वास नहीं हब, तू कनका बढ़िया रखा। ए कलवा, तू ओकर विश्वास के बात छोड़, हम के कब से होता है हम अपने से सब चीज देखबै, लेकिन हम अपना बहन के शादी जत्ता होशियार चल गई वही घर में करबै, वही घर में करबै, जत्ते खर्च हुआ चाहे। एकटा बात सुन ले कलवा, जय घर में तोहर बहन जा रहा हो ना, वही घर में तोहर बहन राज करतू, राज रे रानी बन के रहतो। ये होशियार चंद बुआ बुझलिए जे रजगद्दी पर बैठते, लेकिन अलीसा तो राहुल से प्रेम करी ना। अब ओनो साल भर भ गेले, राहुल बुआ कुछ दिन में अयतै तो अपना अलीसा से शादी ब्याह करते, ओकर विश्वास अहाँ सब नहीं तोड़ियो आ दू प्रेम करे वाला के कैला बिछोड़ करै छी हम अहाँ से कहू तऽ। हे चुप हुआ, बीच में बोले के कोशिश नहीं करू। डिसीजन हम लै छियै, घर के मालिक हम छियै, हमरा बहन के फैसला करे वाला के। हाँ हम कहब, आब हम चुप नहीं रहब। ई हमर ननद के जिंदगी के सवाल है। राहुलबा जोरे जे वादा कैले छी ओहि वादा के कोनो मोल नहीं है। बाहर में जाए उ वादा, बाहर में जाए उ वादा नहीं, एगो खेल रहे, षड्यंत्र रहे, हम अपना बात में फंसावे के लागी, ओइ सार के अइये से पठावे के लागी। एहि बीच में हम अपना बहन के शादी दोसर कोई के घर में करबे। ओकरा औकात है जे हमरा बहन के शादी वो अपना साथ कर सकैया? ये प्रेम ना धनिक मनिक से नहीं होई है, संपत्ति से नहीं होई है, इंसान से होई है। कह दै छी, कह दै छी उछान वाली, हमरा बहन के नाम वही राहुल बाजरे नहीं जरू, नहीं तो हमरा से बुरा कोई नहीं होत, से कह रहल छी। अभियो जबान में ताला लगाओ। राहुल, राहुल अब 1 साल से बेसी भऽ गेल, अहाँ प्रति हमर विश्वास टूटि गेल। अहाँके नहि मानला से हम भैया हमर शादी कहूँ और करब। अब हम अहाँके नहि हो सकली तब केकरो नहि हो सके, केकरो नहि हो सके, नहि हो सके छै। तब बस करो भैया, केना ई बात आगा बढ़ाइयो कि की छोड़ दियो? अरे आगा बढ़ो कि पूरे फाइनल का हमरा तरफ से पूरे फाइनल है। देख। हाँ, असगरवा, ले 1 लाख मांगले छले 20 लाख हो। रे चलवा घर में से कट्टा लग गया, कट्टा लग गया रे, नहीं दूर जा, कट्टा लग गया। ए राहुल बा, तू की बुझलिया कि पैसा कमा के अबे तो तोरा हम अपना बहन से बियाह करा देबू? रे उ हमर षड्यंत्र रहे, षड्यंत्र। ए असगरवा, इहे हो तोहर औकात, इहे हो तोहर औकात। बोल ना कथी भेलौ? तू 1 लाख मांगले तोरा 20 लाख रुपया देलू, दे। अब जो तू अपना बहन के लेके आ, हमरा से बियाह करा, जे वादा करे छले से तो वादा करे पड़तौ। भैया, भैया, कथी? अलीसा। कथी भेलै? अलीसा। अहि, अलीसा।